होली के समय छै, तखन सड़क पर में एहि प्रकार के अगर घटना भऽ रहल छै, एखन तक स्थानीय प्रशासन एहि जगह पर में नहि पहुंच पेला हन। प्रत्येक 5 से 7 किलोमीटर पर में एकटा एम्बुलेंस और एकटा पुलिस के गाड़ी निर्धारित रहे के चाही, जे अगर कोनो प्रकार के हादसा होइ छै तऽ ओहि जगह पर मे अगर इंसान के संगे किछु भऽ रहल छै तऽ ओहिके लेल एम्बुलेंस अथवा गाड़ी के संगे किछु भऽ रहल छै तऽ ओहिठमा पुलिस के मौजूदगी अनिवार्य छै। लेकिन तथापि एहि जगह पर 1 घंटा से अधिक भऽ चुकलै यऽ, एखन तक प्रशासन के जानकारी में होइन चाहे नहि होइन, एहि जगह पर में एखन तक ओ नहि पहुँचला हन। नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी अहाँ सब जागू मैथिल और हम शिवम कुमार चौधरी। दरअसल धरौरा से सकरी जे ई पथ छै, मुख्य पथ छै, ताहिके बीच में एकटा कोयला से भरल ट्रक ड्राइवर के अनियंत्रण कार जे छै से सड़क से नीचा के पर पूरा कोयला लोड छलै और लोड गाड़ी जे छै से ओकर बैलेंस जे छै से बेसी बिगड़ै छै। और ई परिस्थिति एहिठमा भऽ गेल छै जे पूरा नीचा खेत छै, ओहि खेत में जे छै से मौसरी रहै, तकरा पूरा जे छै से गाड़ी के की दशा भऽ गेल छै से ओहिना अहाँ सबके देखैत हैत जे पूरा जे छै से पलटी मारि देने छै। लेकिन संग संग नीचा खेत के सेहो स्थिति खराब छै। हमसब चाहब जे ओहि कात से अहाँके सेहो देखेबाक प्रयास करब। ई देख रहल छी सड़क से लगभग बहुत दूरे से हमसब कनि एहि कात अहाँके देखाबे के प्रयास करता जे कतेक दूर से गाड़ी अनबैलेंस ओकर जे छै से नियंत्रण बिगड़लै यऽ और नियंत्रण बिगड़ैत बिगड़ैत जे छै से एहि जगह पर मे आबि कऽ गाड़ी पूरे खेत में उतरि गेल। ड्राइवर संग हमसब सेहो बात करब जे काली में की भेल रहै, किया एहि प्रकार के एना जे छै से भऽ गेलै। लेकिन ई एखन जे समय भारत में सब हादसा भारत एहि प्रकार भेलै जे के बाद जे छै से आश्चर्यजनक लागैत हैत, चूँकि सड़क पूरा खाली रहै छै। लेकिन तकर बाद ड्राइवर साहब से जखन हमसब आबे देरी बातचीत केलहुँ तऽ हिनकर कहनाम छनि जे साइड दै के चक्कर में गाड़ी नीचा उतरि गेलै। हम सहयोगी के कहबनि जे कनि आगू आबथि और आगू से अहाँके दृश्य पूरा देखेबाक प्रयास करब। ई सामने ई ट्रक के आगू के पोजीशन छै, एकर हम गाड़ी के नंबर अहाँ सबके देखेबाक प्रयास करब। JH 02 AF 1890 यह गाड़ी छै, जे एच अर्थात झारखंड के ई गाड़ी छै। कोयला लोड कऽ के जे छै से ई गाड़ी आबैत रहै। लेकिन गाड़ी के जे दशा भऽ गेल छै, दशा के संग संग गाड़ी के दिशा तक बदलि गेलैए। ई अहाँके ओहिना देखा रहल हैत जे गाड़ी के दशा आ दिशा छै सब किछु बिगड़ि गेल छै। और एहि प्रकार के जे छै से आब होली के समय छै, तखन सड़क पर में एहि प्रकार के अगर घटना भऽ रहल छै, एखन तक स्थानीय प्रशासन एहि जगह पर में नहि पहुंच पेला हन। सोचि सकै छियै जे जे निर्णायक मंडल जे जे सड़क सड़क के जे नियम छै ताहिके अनुसार प्रत्येक 5 से 7 किलोमीटर पर में एकटा एम्बुलेंस और एकटा पुलिस के गाड़ी निर्धारित रहे के चाही, जे अगर कोनो प्रकार के हादसा होइ छै तऽ ओहि जगह पर में अगर इंसान के संगे किछु भऽ रहल छै तऽ ओहिके लेल एम्बुलेंस अथवा गाड़ी के संगे किछु भऽ रहल छै तऽ ओहिठमा पुलिस के मौजूदगी अनिवार्य छै। लेकिन तथापि एहि जगह पर 1 घंटा से अधिक भऽ चुकलै यऽ, एखन तक प्रशासन के जानकारी में होइन चाहे नहि होइन, एहि जगह पर में एखन तक ओ नहि पहुँचला हन। आ तखन जे छै से चर्चा हेतै जे बिहार बदलि रहल छै। केना बदलि रहल छै? सड़क पर में एहन प्रकार के हादसा भऽ जाइ छै और प्रशासन के टीम ओहि जगह पर में नहि अपन मौजूदगी देखा रहल छै, तऽ केना हमसब बुझियै बिहार बदलि रहल छै? अगर एहि हालत में अगर मानि लिअ ड्राइवर के संगे किछु भऽ जैतै, ड्राइवर चोटिल भऽ जेतै, तऽ ओकरा के देखनिहार रहतै? ताहि दुआरे हमसब इएह आग्रह करब जे तमाम जे पथ विभाग के जतेक भी परिवहन मंत्रालय छथि, मंत्री सब छथि, हुनका सबसँ आग्रह करब जे सड़क पर में जे हादसा होइ छै ओहि पर में लगातार अपन पैनी नजरि राखथि, जाहिसँ हादसा के बाद तुरंत जे छै से ओहि चीजसँ जूझबाक अवधारणा होइके चाही। प्रशासन के टीम ओहि जगह पर में तुरंत पहुंचत और ओहि गाड़ी के या ओहि आदमी के अगर किछु भेल छै तऽ ओहि पर में तुरंत जे छै से अपन नियंत्रण पाबत। और सब गोटे से आग्रह जे जे गोटा यूट्यूब चैनल के माध्यम से ई समाचार देख रहल छी ओ यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कऽ लेब, और जे गोटा फेसबुक के माध्यम से देख रहल छी ओ फेसबुक पेज के फॉलो कऽ लेब और वीडियो के अधिक से अधिक शेयर कऽ लेब। एहिके संग जय मिथिला, जय हिंद।